तो फाइनली गाइस हम सब जा रहल छी फेर से वीडियो शूटिंग करे तो कत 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 तो चलो छोड़ा और के साथ में लगे जाए हमरा सने बना बुढ़ा भिखारी ई बगल कृष्णा है भिखारी अगर भिखारी चलो यार। तो चलो देखो जी कत हम लोग वीडियो शूट करबे और एक्शन शूट करबे या कॉमेडी शूट करबे से सब हम सबके पता चल जात। और हमरा सब चलि आयल छी मालिन बेला, मालिन बेला नहीं लेकिन कोलकाता के रास्ता यही देख सकै छी। बड़े कर देखो कते एक एक किलोमीटर तो ऊपर हम छपि जाइ छी। एते भोजन खेलाके बाद एते बड़का 1 किलोमीटर ज्यादा छपि जाइ छी। चलो बनल रहू, बैठ के लोकेशन पे आबि जेना प्यार के बना उसके बाद मतलब ओकर बाद तो फाइनली गाइस हम सब चलि एली कतऽ तऽ बेला मालिन। तऽ बेला मालिन में देख ली चुतिया के नहि छियै आयो ई बगल कृष्ण हमरा सने आबै छल कुछो नहि बदल गेल चाल सब कुछ बढ़िया। तो जाओ गाना उना सुनू, वीडियो और देखो। हमरा सबके बड़ी कॉमेडी वीडियो सब जा रहल यऽ और पंकज जी सब पटीदार के गेंद फेर रहल। और एगो बड़का बात तो हम लोग के टीम में एगो नया मेंबर छलै, कथी नाम छलै यौ बुढ़वा बाबा के? चलो दीपेश बाबा। दीपेश कुछ कहि दियौ। कथी कहब, भाई के सपोर्ट करू। सपोर्ट करू? हाँ। केना सपोर्ट करे? सोंगर लगा के कथी लाइक करके नहीं कि वीडियो देख के? वीडियो देख के लाइक करते, कमेंट शेयर करते, सब्सक्राइब करते, फॉलो करते। और ओतनी होते मतलब छोटका धिया पुता और होते बजे के एक्सपीरियंस होल्डर एक्सपीरियंस नहीं छगड़ा छै, कनी बैठ जेता अपना मुंह से। आ बौआ सब अगर अहाँ सब वीडियो देखे छियै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब फॉलो जरूर कर लेब। अगर ज्यादा पसंद हुए तऽ कनियो के देखा। चलो तऽ कनी एकरा से भेंट ले। बना भुटा भिखारी what is this? CJ Apache bike, I am for America. Gori ma'am is the my dream. कनी शंकर से मिला दै छी, कनी कनी अशब्द बात भऽ गेल छल। शंकर कुछ अहूँ कहि दियौ। हम कुछ नहीं बोल सकते। हम सब ब्लॉग शूट करैत करैत और वीडियो शूट करैत करैत फंसि गेली पानि में। केहन मन लगल? फंसि गेली। मन लगैया? हम फंसि गेली। आ तऽ तकर बाद देखियौ ओतऽ कते बारिश भऽ रहल यऽ, देखाइए कि नहि यौ? नहि देखाइए? देखै छियै मोबाइल के लाइट देखियौ ओहि ओरमे तऽ देखाइए बारिश भऽ रहल छै से। हमहूँ देखियौ कोन गाछीमे नुकायल छी, गाड़ी हमर ओतऽ और कृष्णा नुकायल एक कोनामे खोद खाद करैए। कथी खोद? भाई बारिश भऽ रहल छै, कुछो नहि भऽ रहल छै, तऽ झूठो के ना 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 खोद खाद कर रहल छियै। और ई देखियौ, ई देखियौ एकरा, एकरा देखियौ हरदम लुच गाँठ जगह करिते रहै छै। और हमरो के ओतऽ ओतऽ एहि दुआरे छी, आ बाबाके भेज देलियै कैमरा लऽ के, कियाकि कैमरा बहुत महगा छलै ने। की शंकर ओकरे जे जाके बैठबै? तऽ चलू बारिश भींग जेबै तब गाड़ी लऽ केना जेबै? तऽ चलू हमरा सब गाड़ी लऽ के चलै छी आ डायरेक्ट घर पर। घर पर कियाकि एहि दुआरे जेबै, फोन से ले ले कृष्णा जेतै भाड़ामे गाड़ी लऽ के। बिल्कुल अहूँ सबके भाड़ा के जरूरी है तऽ कमेंट में करू। कमेंट में नहीं, नंबर लिख लिअ ने, हमरा यादे छै एखन नंबर। कथी कथी कते कते छौ? लिखा दियौ। कते कते? 7050। अच्छा, आ, 70 दूगो 50 आठ। 88। हाँ। आ 6276। हाँ? हमरा समझ में आबि गेल, अहाँ सबके नहि आयल तऽ कमेंट करू, नहि एलै तऽ हम मोबाइल नंबर अहाँके और तकर बाद DM करि दे। डी एम मतलब कमेंट में। अच्छा। कमेंट में कर देबै। हम लोग भींग गेलियै, आब